काम पड़ल छै, बर्तन बासन सभटा। आ कतऽ गेलै घूमय लेल? अखने किछु कहबै तऽ लोक कहतै कि जे ननदिके दुःख दै छै, तकलीफ दै छै। नहि इसकुलसँ एलै आ नहि कपड़ा खोललकै, नहि किछु। हँ, आ बुढ़बा बुढ़ौराके जे कहै छियै तऽ ई बुढ़बो नहि पतियाइ छै। हमरा सब नचबै लेल लागल यऽ। कतऽ गेलियै अहाँ ये? ओनाही गेल छलियै बगलमे। कतऽ गेलियै बगल? काम छलै। अहाँके की काम रहैया? नहि अहाँ स्कूल से नहि कपड़ा अथी केलियै, नहि खोललियै, नहि किछु। आ कतऽ घुमै काम छियै? छलै जरूरी। भौजी, एगो बात कहू? की बात कहब हमरा? हमरा पेटमे ने बच्चा छै, बुझलियै? बच्चा यऽ? हँ। ककर वाला हाय सुनै छियै यौ? ए, सुनू ने, भैया के नहि बचैयौ। नहि भैया के बतेबै। बचैयौ। भौजी, सुनू ने, भैया एम्हर आबू तऽ। भैया से, बाबू से बात करू। ककर वाला? बियाह करा दिअ ने। ककरा से बियाह करा देब हम? हँ, हमरा की की छै? कथी से हम बियाह करा देब? मतलब कि हम नहि ककरो नहि बताबियो बाबू। भौजी, नहि ककरो कहियौ ने, आ सुनै छियै, अपन निकलल नहि होइए हम से। भौजी, नहि आओ ने, कहियौ ने, देखियौ ने, भैया बाबू बहिनके के नहि कहियौ। नहि कहबै। सुतैत हमरा रहै की? छै, सुतहो नहि, अहाँके आरामो नहि नहि तऽ करू। सुतल रहू, नींद तऽ हराम केलक। हँ, बहिन। अहाँके चिन्ह अथी धऽ देलकै बीमारी। ठीक छै ने, हमरा बीमारी धऽ लेलक। कथी ठीक भऽ छै ने? गेलै? अहाँ सब बे सुनू, बहिनके पेटमे बच्चा यऽ, ककरो से प्रेम करैया, आब नहि भोग। किछो बाजैत रहै छै सीधे, हैं? जे मुँह मे आयल से पट पट हम पट किछो पट। बाजै छी? बुझियौ ने, बहिन सामनेमे ठाढ़। गे, की कहै छौ? दे दूध तब राख। नहि भैया, भौजी ठीके कहै छै। हमही कहलियै भौजी के अपन लिअ, बुझि के। अपन लेकिन बुझि भौजी कऽ। हल्ला करऽ लगलै हल्ला नहि पूरा। करब तऽ की हम जे- की करब से कहू ने। निर्लज्ज की जी करब? नहि हँ? हँ? गे, बाजत कनिको लाज नहि लगै छौ? हम हल्ला करै छियै तऽ बाजत सबके कनिको लाज घरमे नहि ने लगै छौ? सब के लेल छौ हम अपन गे? छियै बेकार। हँ। पेट में बच्चा नीक छै। होइए अहाँके, नीक होइए। के छै गे? कतऽ के छै? ओ अपना घर जाबै। बाद मे दूध दै लए जाबैए से दिअ। ओ दूध वाला जे- कथी को दूध वाला नहि छै, ओ दूध वाला सगाइ नहि कऽ छै, दियौ ओ शौक से बहिनके। दूध बेचै छै। शौक से, शौक से लोक दूधो बेचै छै? हँ। तू बाजत कनिको लाज नहि लगै छौ? हैं, तू दूध पे बच्चा छी गे? एते सगाइ करे के मोन होइ छलै अहाँके पहिले? घर घर वाला सब, घर वाली सब रहै छै तऽ कतिये दू भेल? चारि जाँच करै कोनो छै। भैया के समझा देतियै तऽ हम मारे कथी के खाबै साथी हम छियै। समझा देबै? हँ। अपने जगह बुझै छी। कथी के अपने साथी जगह समझा बुझै छी। देबै? थेथर भऽ गेल छै। राखि दू पेटमे। हैं? अते मारै छै तऽ ई जे छै थेथर भऽ गेल। ई सब बुढ़वा के छी चाय। बुढ़ौरा कतौ गेल? मरि बचाउ गेलै, ने ओकरा। मरि गेलै। नाक कान तऽ कटा देलक बहिन। लिअ ने। गे गे, एकटा बात बता, कोनो कमी कऽ देने छलहुँ हमसब? हैं, कोनो प्यार मे हम कमी पहिले कऽ देने इहे कहै छलहुँ? छलियै जे किछु ने किछु तऽ बात छै। जखने ई स्कूलसँ आबै छल आ भागै छल, ई स्कूल एको दिन नहि छुट्टी करै छल, हम तऽ तखने बुझलियै जे भाय किछु ने किछु तऽ बात छै। तऽ छै, लिअ, नाक कान कटेलक। आब लिअ, आब कतौ मुँह देखबै एकटा लायक बात नहि बता रहत। तू प्रेम करै छला, चलू कोनो बात नहि, प्रेम ककरो से केला है केहन छी? कोनो बात नहि, प्रेम केना? हाँ। आगे भैया, कहि जहिया से चलू। माय बाप मरि गेल तहिया से, माय मरि गेल तहिया से तऽ अहींके हम अपन भाभी भैया माय बुझै हाँ। मैं ओ सब तऽ की दोसर छौ के गे? बच्चा एक हल्ला दऽ करै छी। देब। किछो करबा तऽ हम मानि बाबुओ जेबो। के गारि दै छै, बाबुओ के मारे पर लागि गेलहुँ। हाँ, हम तऽ मारि तऽ हम तऽ मारि देने से कहिया नहि। ठीक छै ने, दुनू बाप मरि केला नहि गेलियै? बेटी। मरि जो ने। हाँ? हैं? मरि जेतै कतौ, भागि जेतै खा कतौ। खा बेस, लाज लाज होइए कि नहि होइए? हाँ, लाज लाज होइए कि नहि होइए? ये एना से किछो नहि यार, एना से किछो नहि। फसरी लगा के मारि दियौ, फसरी लगा के मारि दियौ। कहि देलहुँ अपना जन के तऽ मारे लगलहुँ। थेथर भऽ देखियौ गेलै। झूठे के थेथर भऽ कहले छै जे अपने अथियो कऽ के एला, झूठे के ड्रामा करैया। मरलो नहि होइ छौ गे? हाँ, हमसब तऽ मरि गेल रहिते, लाजे लाजे मरि गेल पानि छियै। के मरि जाओ। ठीक छै ने? लाज लिहाज नहि नहि यऽ, निर्लज बताउ पति। कत शान से चलै छन वहाँ, हमर बहिन लिअ ई ने। करिया, ओ करिया। मुड़ी तऽ नीचा करवा देलक, शान से चलवा देलक। देखै छियै, कुमरा के बेटी भागि गेलै चुपचाप, हम नहि ने भगलहुँ। अहाँके कहि नहि देलहुँ तऽ पेट में मारैए बच्चा लऽ लगलहुँ। के एलहुँ ऐसे। अहाँ- खाइ जेतौ अहाँ से हमर नहि, जे छै ने लेकिन पगड़ी पेट में जे छै ने- बच्चा लऽ के एलहुँ। अहाँ पगड़ी हमर जे छै ने शान कऽ देलहुँ हँ, उठा देलहुँ हँ। आगे बुढ़वा मरि जेतौ गे, मरि जेतौ, बुझि लेतौ बात सुनि कऽ। हैं? लिअ ने, ई मारे पर तऽ कनिको नहि छै। देखलही? मार हैं? सबके मारे पर छै अथी। बुढ़ौरा गेलै कतऽ? हमर सबके छोड़ि हाँ? देता, कम से कम बापो के तऽ देख लेता। ओ कतऽ गेलै बुढ़ौरा? आब हमरा तऽ ई लागैया कतौ घरमे नहि। आओर हेतै नाटक। जो घरमे नाटक आओर तू हेतै। घर में भाग भाग। आब कतऽ से की हेतै हमरा से नहि, लागै एकरा किछो नहि समझमे नहि करतै। आबैया बुढ़वा की के आबऽ कयल दियौ। जाय। बुढ़वा के आबऽ दियौ, एकरा हटाउ, एकरा हटाउ। अब भोगते बुढ़वा बुढ़वा। एतै तऽ हमरा किछो बुढ़वा के नहि। हार्ट चलू। ब्लड प्रेशर के बीमारी छै, ओ मरि जेतै बुढ़वा, हम मरो बुझै नहि जरो छियै। हमहूँ जाइ छी दिल्ली, अपन कमायब धमायब कैला तऽ गाँव पर रहब। सब हमरा 10टा आयत, हमरा जे छै बात कहब। आब एकरा आइ है कनि जाइ छी, एक कर खा लेब, खा लेब तऽ कनि ताकत बुझ। बुढ़वा मरि जेतै। की भेल? हँ, सब मरि जो। कनिया सब मरि खा लेबा, देह खाय थरथरा लए तऽ है। दबन, लेकिन की मिठाई तिठाई लऽ कऽ नहि एलै? मिठाई तिठाई लऽ के हँ की भेलै? बाँटै के छलै टोल पड़ोसमे। ककरा कथी भेलै? ककरा कथी भेलै? बेटी केलकन हँ ढीर पेट कुमारिमे, एते से कहै छलियनि तऽ हम तऽ बड़ बेकार। आँय, हँ? ढीर पेट? हँ। सने ओकरा पागल सब गेलियै हँ। करै सने छलै पागल तू गेल दूध हँ। वाला सब। तू गेल हँ तोहर बेटी गेल हँ बुझल हैं दूध वाला नाक में दम कऽ देने छै प्रेम के दूध आब वाला? के दूध वाला? हमरा की पता के दूध वाला कहाँ से लै कहाँ गेल छौड़िया घर में तोरा दुनू के चक्कर में हम अपना कनिया के जैसे दिल्ली नहीं लऽ के जाइ छलहुँ हैं बूढ़ सूढ़ हमर बाप ये हम एकटा बहिन ये कतऽ लऽ के जेबै हैं सोचले पढ़ा के लिखा के एकरा सब- बड़का सब बनेबै हमरा जे नचबै छलै पूरा टोल में सब तोहर के बात करबा गेलो सब कहाँ तोहर छौ? करबानी। गेलो कहाँ हौवा घरमे। बिच्चा में, गई। घरमे छौ घर में छौ कहाँ छै बाहर निकल मर तू सब साफ जे छै ने, पठिया करे। नीक- हाँ बाबू हाँ बाबू देखियौ तैयो देखियौ हमरा ओकर शकल की नहि सुनै देखल। छी मरि गेल की छी सुनै छी हम मरि गेल छियै चुप छिछिया ही नहि तऽ बाज न बाज निर्लज। कथी मुँह में कथी हो तीता ओ भाभी के तुम कहले मगर से बियाह करबे बियाह करा दिया बाबू से हम बियाह करे भाभी तोर के छौ गे हम बियाह बाप- भाभी झूठे के हल्ला बाप मरि गेल लगलै छौ पूरा बाप सब बाप बाप के कही ना हम झूठे के बाजै छियै यार ई जे की झूठे करम ना के पूरा हल्ला आके चुपचाप कर दो बापो के नहि कहितहुँ आगे? देखथुन देखथुन घर में कनी। बैठा के संग से चुपचाप देख देख दो हमरा मार खुआबै छी तब बड़का तू तीर मार देलहिन कि शांति से बैठा हम तऽ कहलियै, चालि चल बेटा। तोरा की सोचने रह समझाबऽ। के है? के है? मार दऽ, काटि हाँ, दऽ। अहाँ लिअ ले छोड़ा। टेंशन ठीक छै ने लिअ रहै छाड़ा बेटाके तऽ खाइ लेल पड़ल थोड़ा कहीं छोड़ा फसरी उसरी नहीं लगा दे की करै छथिन सबटा टेंशन कहै छलियै ए! हम नचिन दै के निकल। ठीक अबै छै ने छियौ। हम और नचिन नहीं। दै के। खा दहक। ठीक छै आगे की कहियो अखन हम मारतो हमरा हाथ थरथराय मारतै, मतलब गर्दन हम हुनके गर्दन दाबि देतियै ठीक छै ने अखन सी अथी भेल छलै आगे? आ हिनका सबसँ पहिले हिनका मोन देख हाँ अब अहाँके किया नहीं फापा किया किया नहीं खा जा, एते दिन खा जा, कहै खा। छलियै तऽ एकरा किछो कच्चा नहि। सेवा के मारि। हाँ? खा ले जा आब देखिए अब एहन बात भइए गेलै तब की करियै बता कोनो उपाय हो है, की गुनगुनै हमरा छै? पास में किछु की उपाय गुनगुनै नहि छौ छै, हौ। हँ? एते हम मरि रास्ता गेल मे छियौ तऽ मरि जेतौ। मरि गेल छौ तोहर जब बेटा हम नहि छौ तोहर बेटा नहि छौ सुनो। मरि गेल छौ हम ई सोचै छियै आब जब करब कहिए लेलकै एकरा कहै ओकर वाला बच्चे है तऽ उएह छोड़ा से धप करके बियाह करवा हँ एको बेर बेटी के कहलखिन किछु हँ करतै एक करतौ करियै बियाह। की? बियाह की आ करतौ नहि करतन बियाह तऽ मारि नहि करतन बियाह मारऽ लगतै हैं? हैं? करतौ बियाह तू बात कर रख हम मारि देबै एकरा खा देबै हम नहीं सब आ मिर्गी तिर्गी आबै छै हमरा नहीं पता है हमरा। मिर्गी तऽ आब एतै हैं? देखै छ कहै छै नहि छै पता वो तो कहने छलै बियाह करबो हाँ तऽ ओ जे कहि तऽ देलकै बाजार ओ मे कऽ फोन कऽ जे कऽ जे बाजार करको से से कऽ लेला हँ नहि तऽ घूँ छै नहि तऽ हँ बोला। घर वाला के खाइ पर ससुर के खाइ पर बोलाओ छोड़ा सब के पर खा जेतन देखो हम एकेटा बात करै छी शांत शांति से कहै छै मिर्गी तिर्गी आबै छै मिर्गी कहाँ अबै छै सब क्या पर बना के? ढोंग छै है तऽ। ढोंग एगो सब उपाय। बाप पर गेल छै ओ एगो उपाय है आब नहीं अगर शादी ब्याह करते ना तो बच्चा गिरवा देबै लेकिन क्या महीना के ये एक डेढ़ महीना के हेतै एक डेढ़ एक महीना डेढ़ महीना देखै छ कते शान से बोलै छै हैं? कोन लाज लेहाज छै दोसर लोग रहितै तऽ मरि गेल रहितै हौले बाज हौले बाज गाँव समाज के लोग सुनतो तो बुझि जेतै गाँव समाज के कान नहि छै तोरे कान मे कान बात छौ। करिए तऽ ओकरा से ठीक छै ने ओ नहि करतौ ने, ओ साँझ में की बात करतो ठीक छै धऽ ने? पकड़ के जे जना है करवाइए दियौ साहब बुझलियै तऽ करथुन हमरा नहि किछु आँय गए तू अंदर जो की अंदर की जो। सोचने रहौ जे जाइ छी खेनाइ बनबै लए अथी करै लए आ एकर पूरा घरमे शकल ड्रामा देखै छियै ने हम करैत रहल। हमर माथा खराब भऽ जाइ छी उठा के बहला फसला के आनबै ओकरा थोड़ी पता है कि हमरा के मारल है आ नहि करतन तखन मारि देबै सार के ई अपना बेटी के नहि मार दुनू के मारि देबै पहिले सुनो करते केना सुनो हाँ सुनो पहिले आराम से एकरा से बात करै छियै हाँ ओ छौड़ा से बात करै छियै हाँ जे जेना माफ हेतै कर तऽ यदि कटिया के छौड़ा राखिए कऽ देलक। लेलकै तऽ ठीक छै हाँ आओर एकटा बात यदि कऽ लेतऽ हाँ तखन कोनो रिश्ता नहि कोनो राखऽ नाता के रिश्ता नहि हाँ, ई रिश्ता सोचो ओहिके बाद नहि मरि करतै गेल, ठीक नहि छै ने? करतै हमरा बेटी हेबे नहि एना हँ हाँ। मरि गेल छौ आ नहि करतै कतौ एकर बियाह करवा दह आ डॉक्टर से एकर जे छै सफा तफा करवा दह हमरा तऽ ठीक छै। समझमे नहि आबै उ समझ जे में हेतै नहि आबै देखल हमरो नहि समझ में आबै बादमे जे हेतै से देखल जेतै तू जा पहिले डॉक्टर ओ छौड़ाके बजाबऽ देखे छियै